लोग सब कहलकै इएह गली में है हुनकर घर, इएह गली में। ऐं, ऐं, ऐं। भाई यहाँ घर तो नहीं रे। चलू चलू चलू। यौ सरकार। के छियै? के छी? अरे अरे, सीताराम सीताराम। ई तऽ ढोराय बाबू छथिन जजमान हमर। चुना लाली छियौ। अहाँ यौ, अबियौ अबियौ सरकार, नमस्कार नमस्कार। नमस्कार सरकार। अबियौ। की कहै छी? अबियौ अबियौ। तेरहो के गनीमत विलम्ब कऽ भऽ देलियै गेल अहाँ? हमरा, तेरहो गनीमत भऽ गेल। यौ तेरहो ढोराय जी। गनीमत भऽ गेल। बैसू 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 बैसू। बैठू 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 बैठू। कहाँ रहि गेल छलियै बैठू। एते देर यौ? बैठू बैठू बौआ, बैठू। बैसू बौआ, बैसू। बैसियौ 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 पंडीजी। अरे बैसियौ। बाप रे बाप रे बाप रे। अहाँ अहाँ बैसियौ। अपने बैठिए। हाँ हाँ, बैसियौ तब। यौ ढोराय जी, हमरा से पहिले अहाँ निकलली घरसँ, ए मोटरसाइकिल के कतऽ रहि गेल? देखियौ तऽ, हम पैदल पहुँच गेलहुँ, अहाँ अखन एलियै हँ। आइयो केहन सुंदर शॉर्टकट रास्ता छलै आ से छोड़ के कहाँ कोन रास्ता में घुसि गेल छलियै यहाँ? यौ, कोन रास्ता में हम सब घुसब? हम सब तऽ चुनापुर आयल रही। बुझलियै? अरे भाई। एकटा कोन कोन बपडाही बपटूरी एकटा छौरी मिल गेल। उ छौरी जे मारबो केलक हमरा सबके, धैले थोपी 3-4 बेर मारि अरे बैठल। तोरी के, यौ हमरा कुटुम सीताराम सबके मारलक सीताराम। चारि थोपी के। हम बापूत के मारलक दुनू चमेटा। मारलक। तऽ अहाँ सब कुछ कहलियै ओहिके ने? बाद कहलक कि चुनापुर में हम आयल आ कहलक कि 3 किलोमीटर पीछे चल जाओ। फिर पीछे जाके दायां चल जाओ। फिर दायां से बायां चल जाओ। बायां से फिर सीधे चल जाओ। फिर सीधे से बायां चल जाओ। उहे में घूमैत घूमैत खेती पथारी आरे खद्दा बुझियो घूमैत एली हन। पूरा नगर में हालत घुमा खराब भऽ देलकै हिनका ओ। सौंसे गांव घूमि के तब एली हन अहाँ। केहन शैतान बच्चा आजकल के धिया पुता होइ छै, कुछ कहने के की लायक। करबै, की माय करबै? बाप संस्कार नहि सिखाबैत मानि हेतै। लिअ कि हमर बेटा गलती केलकै तऽ हमरा बेटा के ने मारि थिकै। समझबै छै तऽ हमरे धाय से दू चमेटा खींच लेलक। हमरा नेमहान के से मारि बैसलै। आहा, की करबै, की करबै सरकार, एके दुगी होइ छै एहन गाँव घर में। ई सब बात कैला कहै छौ? ओहने कुटुम की कहतै? कल बात के दाबि के रखू मारि। नहि अइले बुरा मानू, एके दुगी होइ छै एहन एहन लोक अरे सब। गांव घर में शैतान धिया पुता होइ छै, कोई कोई बड़ा शैतान होइ छै। माय बाप तमीज नहि सिखाबै छै जजमान। ए देखियौ। सरकार, बुझियौ कोन रास्ता धरा देलक हमरा सबके। बुझिए। घुमैत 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 आरे खते गाछिए बिछिए दौड़ैत दौड़ैत बुझियौ चक्कर आबि गेल। अरे भऽ हम गेलै तऽ एकटा बाबू। खेती मे अरे बात मुँहे खतम भरे करू खसि ने, आगे के पड़लियै। बात जे हेतै अच्छा। आगे अथी करा। बाद में लेमहान पंडीजी, हमरा जे है मोरी वाला पानी से दांती छोड़े ला खान। बुझी। हंसै छी अहाँ, हंसै छी। हँसी लागल मोरी वाला और पानी नहि भेटलै कतौ जे मोरी वाला पानी देलक। बुझियौ तऽ केहन आदमी छलै जे उल्टा पुल्टा रास्ता देखा देलकै यौ। चालू, बड़ बढ़िया, बड़ बेस। चल, चल। आ उ के भेलन ओहि साइड का? छी नंबर के लड़की उ बदमाश। ओहि साइड का के भेलन लड़का? ई भेलै हमर लड़का। ओ अपने के लड़का भेलै, हिनके विवाह करे के पक्ष में छी? हाँ, हाँ, हाँ। अच्छा इएह अच्छा। लेमहान आ ई छथिन। टोपी वाला? लेमहान। ई हमर लेमहान भेलै। ओ लेमान भेलै, बड़ बढ़िया, बड़ बेस। कहली खरी तखनी से हाँ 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 कहि रहल छी कि पानियो पिया पान। जा खा जा पिया। जा, जा, जा। अखन ते हम पीबै छी। तखनी से हाँ की हाँ हाँ कहू हाँ सरकार, किया? अपने सबके की बताबू। थाकल छी, पूरा परेशान भऽ गेली। चलो चलो, से पानियो तऽ पिया। हमरा अरे। प्यास लागल है। हमर घर के बारे में बुझबै तऽ यहाँ सब अधंग के लऽ लेबै। देखियौ, हमरा घर में सब सजन सुपात्र यऽ, बुझलहुँ है? कोई एहन आदमी नहीं यऽ से कोनो तरह के दिक्कत अहाँके देत। होय के चाही। अरे एक लबज हम गिरेबै, अहाँके पानि आबि जायत। अरे जेहन सज्जन सुपात्र अहाँ छियै, अहाँके औलादे तेहने गार्जियने के यऽ। हिसाब से न जे धिया धिया हमर दुनू बेटी बड़ ना, हमरा जानकारी अहाँके हम आ तऽ बड़ी गुणवंती। हाँ। बाप रे पानी बाप। पहिले पीबा, गुण से पानी कुट कुट के पिया। भरल छै ओकरा से। दिअ जल, दिअ जल, दिअ चाय हिनका सबके। कॉफी चाहिए? बाप रे बाप, तीन बेर खसा देलक मोटरसाइकिल पर से। अच्छा। सरवा हमरा आब आब पानि पानि ला दहक। कहल हम सुनि लेने दहक। छलियै बाबू। आ कुटुम सबके पानि दहक, पहिले पानि दहक। आ चलू, अच्छा, कोई बात नहीं, पहुँच गेलहुँ। जा जा। ई तऽ वएह सब जकरा हम मारने छलियै। बाबू। आँय? जीजाजी। हाँ। ई तऽ उहे लड़की है जे अपना सबके मारने रहे। हाँ। बाबूजी, तऽ इहे छौरी है जे धाले हम तमाचा तक मारने कुटुमैती रहे। नहि करबै हम नहि। जा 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 जा, ई कोन बात, ई कोन बात? आइयो हमर बेटी एलै, अहाँ सब खराब भऽ गेलियै। कतऽ कोनो गेलियै? प्रधानमंत्री हमर बेटी छै, अहाँ से छोटे या यौ उमरो मे बात छोट। ओ नहीं है। छोट छी तऽ प्रणाम करे के चाही, कहले गोर लाग। कुटमैती नहीं अरे करे के यह तो लड़की छले जे रास्ता में हमरा टकरायल रहे। यह लड़की? तीनों बाप के मारलक थोपिए थोपिए। बाबू कसम बताई। यह लड़की छल, यह बाबू लड़की। तोरा लगे हम एहन छियै? हमर आँख धोखा नहीं खा सकै है। देखियो। ई तू केने छली? टोपी तू मारने छली? फिर कुटुंब सबके आबै से पहिले तू थोपी मार के घुमा देलही गाँव से। हाँ? स्वागत केलक, स्वागत अहाँ के बेटी। भेले सीताराम तमाचा सीताराम मारलक। यो जजमान आँय? बुच्ची केहन आ काम ऊपर से केलहुँ अहाँ? देखियौ, देखियौ एहन नहि करबाक की चाही। केलकै, कपड़ा के दशा पूरा भिजा देलकै। इहे संस्कार अहाँ कुटि कुटि के दै छै बेटी के। दूर जा। देखियौ। अहे के बेटी बुझाइए हम है ई। रॉन्ग नंबर में आबि गेलहुँ। चल, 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 यो चल। ढोरा बाबू बैठू बैठू बैठू। आइ राति पर बनले छियै अहाँ। अरे की करबा पसिए तू ठान जल्दी सान। ठाना ठान गिलास। कऽ लै छियै। चल बात कही के लगतौ तोरा साइर हमरा जे पैर रहलौ न गाय से केना बर्दाश्त करबौ रे? आ हमर जीजाजी हम के केना किया मारे छियै? अब हमर होय वाला जीजाजी अही ने भेलियै? दाय जी आ माफी मांगा, माफी मांगा। बुच्ची माफी मांगि लिअ अपने। माफ कर दियो। आब जाने अनजाने में गलती भऽ गेलै धिया पुता से, तब बुझियौ अहूँ तऽ बापे दाखिल लगबै। माफ कऽ दियौ ना। हाँ, माफे माफे। माफ कर पानी दियो। जे है अरे मुंह में हम तऽ- पियाबे के चाही तऽ देह पर उझेल देलकै। माफे माफे। अरे की करबै? जीजाजी। अरे तास सन के रौदा उगल छै, गर्मी लागै छै, मुँहो धुआ गेल है तऽ हम तऽ ठंडा भऽ गेल। गरमायल छै, ठंडा गेलौ। दीदी के बोला दिया। अरे ओकर जरूरत नहीं है, अहाँ आ गेलियै ना तऽ उहे बहुत बड़ा बात भेलै। सार ओकरा की देखै छी? जकरा से रिश्ता तय भेलै तकरा ने देखै कि ओकरा पीछे किया लागल छै। लाठी सरवा मुंह में हुरिया के देबौ हम अगर कोनो हंगामा लऽ दोबारा जाउ, जा गिलास सब हटा, लऽ जाउ। गिलास सब हटा। ओकरा की जरूरी है? जकरा पैर हिन तकरा न तकबी। अरे की भऽ गेलै? केकरो से रिश्ते ना करे के है, कऽ लेबै। जा जा जा, पानि गिरल छलै ये तो चुत्तर हमर गीला भऽ गेलै। देखिए तऽ जजमान घर तेरी के यौ घर तेरी के। शादी राम घर सीताराम बैसियौ, सीताराम। बैसियौ। बैसू, गिना गेलहुँ हम एतऽ बड़ा के। ओह सीताराम। देखियौ ओहिके लेल हम क्षमा मांगि रहल छी हम अपना बचिया के तरफ से। देखियौ विलम्ब ज्यादे भऽ रहल, जल्दी बचिया के बजाबू। अच्छा हाँ बजाओ हम सब बजाओ देखबै बजाओ। जेबै, बहुत लेट अच्छा भऽ बजबै गेल। छी, बजबै छी अखन के हम। हमरा यहाँ पर स्वागत भऽ गेल। तुरंत बजबै छी। बुझियौ यौ ये कहाँ गेलहुँ ये? बुच्ची छलै। इएह लड़की बाप छलै रे सरकार। बाप, हम तऽ बड़ा बड़ाई के देखी बड़ा नीक होते मगर बड़ा शैतान बुच्ची छलै पहिल यौ। बेर कोई मारलक हमरा दूध चमेटा। तोरी के एना नहि करबाक चाही हँ। कते बड़ाई करै आ छलियै, चुआलाल कते की चुआलाल जी संस्कारी। की कहै छलखुन? हँ। हमर बेटी में तऽ बुझियौ जे संस्कार कुटि कुटि कऽ भरल है। बुझियौ इएह संस्कार। आबै छै यौ ने यै, निकालियौ ना दाइ। अब अब दीदी गई घर जो तू। बाबू दीदी के देखा सुने से तो हम नहीं नहीं रहबै। तोरा नहीं रहै के छौ। अरे दीदी के देखा सुने तो मां केना करी बाबू? तू नहीं बुझबीही। कैला? कतेको घटक वाला एलै, तोरा बहिन के छाँटि दे आ तोरा पसंद कऽ ले हो। बाबू। ताकि एकरा पहिले होय के चाही, किया तऽ ई जेठ बहिन भेलो ने गे। अरे शादी नहीं एकरा- पसंद करते ई सब, हमरा कथी होते? चलो चलो माय। तऽ ओरिया करे या लबर लबर नहीं बाजिया तू। अच्छा नहीं बजबे। हाँ।